दाय हाँ बाबू के जोर में 20 रुपया छै ले ई लऽ ला। राखि ल ने भैया, तू यहाँ राखि ल। नहीं राखि ला, की करबा? किराया भाड़ा नहीं हेतै तब फेर दिक्कत हो जेतै जाय में। नहीं राखि ल ना। तुम्हारे लिए हम गिफ्ट में कुछ नहीं आने सब पैसा पैसा दूंगा, ठीक है? इतनी सारा पैसा? हाँ। लो। की करबह, देखै चल छी बाबू। समय। हाँ चल की करबो, की करबह? गाय के जे है से आब ओ समय ओकरो पलटतै हो जे गरीबीये घर में भ गेलै तऽ है की तऽ की करबो करबह, आब? किस्मत जरूर पलटतै। आब की हाँ, कयल से तऽ जेतै? होबे करतै, किस्मत ओ पलटबे करतै। महादेव के देल है, आइ नहि काल्हि दुनिया बड़ हाँ, अथी होइ छोटकी है। जे है, हाँ छोटकी जे है कते जे है से हाथ मुट्ठी देखाबे से लऽ हाथ लेने मुट्ठी ओकरे। लेने है आ बच्चा के दुख दै है। हमरा सबके की जे कहै है से छह? के देखे है? चलो गरीब बाबू, छी, हाँ। जेहने छी तेहने गरीबे घर में कलिए हन, मैं की करबह? बाबा आप खोजकीपुर का यही रास्ता गया है क्या? आगे खुदकीपुर जाके है। हाँ जाना है, खोजकीपुर हमको जाना है। हाँ तो आप यहाँ से ऐसे घूमिए, ऐसे करके जाइए आगे है। अच्छा ये वाला रास्ता होके गया है? हाँ यही रास्ता गया। अच्छा ठीक है। हाँ जाइए। हाँ धीरे धीरे, हाँ धीरे धीरे आगे बढ़िए, आप आगे बढ़िए। आप गिले गांव से भैया, यही लग रहा है घर है। पहले बार तो आए हैं बहन के वहाँ। स्टैंड का यही घर है। जा, चाबी भूल गया। जा, मैं तो चाबिए भूल गया। रख लेते हैं। ओ जी, ओ बहना कहाँ हो? मैं आ गया आपके गांव। बुआ हेलो, बैठ आओ, बैठ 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 बुआ बैठ, खुश रहो। देखिए हाँ, तो बैठो। छोटकी कतऽ अरे, गेलै? पानी आर लाओ। दुकान गेलै, बाबूजी, ठीक है आप? राखी हाँ, हाँ, लाबै से ठीक ओहि है। लऽ के। और सब और सब ठीक है बाबूजी? ठीक छियै ना? हाँ। हाँ, चलू। मेरा बहना कहाँ गया बाबूजी? हाँ, होतै घर पर होतै। बाबूजी। एखन होतै। अच्छा, बाबूजी ओ छोटकी गेलखिन हन राखी खरीदै लए, दुकान गेलखिन हन, आबिते हेतै उ। सही बात है। बुआ ठीक छ ना? हाँ ठीक है। बौआ हाँ अरे, बोलिए ई कोन बाबूजी। वेशभूषा बनेने छी अहाँ? ई? घर में पूजा था ना, पूजा पाठ का दिन है। अच्छा अच्छा। तो इसलिए बाबूजी बोले हैं हाँ, ये मतलब ट्रेन के जाने के लिए गिर रहा है, हमको बार बार समझ में नहीं आ रहा है क्या करूँ उसको। पूजा पाठ नीक से भेलै ना? हाँ हाँ। ठीक आज है। ऊपर से रक्षाबंधन का दिन है तो बाबूजी बोले पीला लाल पे पहन के जाने के लिए। हाँ हाँ, सही बात सही बात। गेदाय गेदाय छोटकी के भाय आबि गेलै, हमर भाय कखन एतै से नहि जानि। आस लगा के छियै हम कखन से बैठल जे हमरो भाय आयत तऽ राखी बान्हब। नहि जानि कतऽ हेतै एलै, किया नहि आयल हम से नहि जानि। छोटकियो गेलै राखी लाबै लए कखन बाबूजी आर ठीक से है नहि ना? एलै एखन। हाँ सब ठीक है। मम्मी आर सब ठीक है। आबि गेलखिन। ओ my God, ओ आ बहना, गए आ भैया। गए। कैसे हैं? ठीक है ठीक है। तुम कब ठीक हो? आए? अभी तुरंत पहुँचे हैं हम। और ये कन्या। हुलिया कैसे ड्रेस में आ गए हैं? वो बाबूजी बोले हैं इसलिए पहन के आ गए हैं, पता नहीं हमको लग रहा है कैसा देखे हैं, कन्या। गमछा उमछा ले लेके आ गए हैं। बार बार साला रास्ता में गिर जाता है ये कनिया बहना। माथा पर हाथ रख कपड़ा अरे बाबूजी रखो ना, कोई बात नहीं, वो रास्ता पेरा में ना उधिया जाए हवा में। आ रही हूँ बाबू भैया। अच्छा, ठीक है आओ। हाँ, ठीक है। आ, जल्दी बौआ के राखी आर बान्हि दियौ आ बहना समय नहीं है, भोजन जल्दी आर कराओ। जल्दी करो, समय निकलल जाइ है। घर भी जाना होगा। दियादनी हमर लऽ के आबि गेलै राखी, अखन तक जे हमर बाबू भाय कोइ नहि आयल हन हमरा से नहि जानब। बाबू कखन एतै हमर भाय सब से नहि जानि। अरे भैया पानी इंतजारे पियो में हम पहले। नहि रहि जाउ कहूँ। अच्छा ठीक है। हाँ हाँ और चाहिए? नहीं हो गया। और मम्मी पापा सब कैसे है घर पे? सब ठीक है। सब ठीक है ना? हाँ जल्दी से मुझे राखी बांधो, हम जाएंगे आज घर। हम भी तो उसी का इंतजार करें कि मेरा भैया कब आएगा। और ये गरीब लोग भिखारी लोग का ना भैया इंतजार करता है कि कैसे आऊँ क्या लेके जाऊं, लेकिन मेरे यहाँ कमी है, मेरा मायके में क्या कमी है भैया? वो तो हेबे क्या? है। जिसका भाई नहीं पहुंचा वो आंख से आंसू गिराएगा और वो इंतजार करेगा, वेट करेगा अपना भाई के कि मेरा भाई कैसे आएगा, गरीबी कहीं का। अब मेरा भाई का क्या है? क्या मैं एक बार कॉल किया पहुंच गए, और जिसका भाई नहीं आया वो रोएगी। अरे भैया गणेश एक सेकंड, जब बहना का फोन आएगा भैया नहीं आएगा, हो नहीं सकता। रक्षाबंधन का त्योहार है, एक हाँ, साल क्यों में नहीं? आता है। समय निकल जाए है, जल्दी से राखी और बांध हुआ। हाँ, हाँ, बाबूजी। खाना पीना दियो जल्दी है। हाँ बाटे में नहीं लागल रहूँगा। चलो बाबू, टाइम बहुते भऽ गेलै। हाँ चलो चलो चलो, ई से सान माट करे लगली हमहू जे है। बाप रे बाप, टाइम के मुहूर्त आ मेंग से है लोग हो बाबू, दौड़ के चला ना, मुहूर्त निकलल जाए है का साल भर में एक बेर परब आवे, वो में टाइम लगा देलू तू। चलो दौड़ के, हाँ एकदम मोबाइल तोबाइल नहीं है कनाल के, जाके बात करते गरीब है। वही ना। अब आइए गेली हन का। हाँ बौआ चल बाप रे बाप, बड़ा लेट हो गेले हमरा। जाय गे। बाप रे बाप, बाबू हो गोर लागै नीचे आ बाबू। गोर लागै छी भैया हो। हाँ तोरा ठीक हो, सबके इंतजार करैत करैत हम हाँ बैठल छलियै, आँखि दुखा गेल हो। नहीं तो हमहू आबिते चलिए, गाड़ियों घोड़ा वाला सब टाइम लगा दे है गे। बैठ बैठ बाबू बैठा बाबू। पानि दै छै बाबू, पहिले पानि पी लो। हाँ बाप रे बाप, हम अपने जे है से थकि गेल छली बाबू, निकलू टाइम लागि गेलै सब, आ सब जे है से सब जे है ओरियाइने है का। त्योहार है, बाल बच्चा सबके असरा रहल है। हाँ भैया पानि पियो। ठीक है, कह की कहै छै, लेट लागि गेलै, आबै छलियै गाड़िए घोड़ा सब में। ये करण देखे नहीं, मेरे घर में कुछ लोग ऐसा आ जाता है गरीब लोग कि जो भी जो होने वाला रहता है वो भी पे एकदम से ये करता है, गरीब कहीं का। भैया तऽ ठीक ठाक छै ना? की ठीक रही हो? हाँ की भेलो? गरीबो के होय तो गरीबे जका होय, अमीर के सपना नहीं देखा के चाही। की बुझलियै, अपन औकात देखे के चाही कि हमरा की औकात में छी आ कैसन हम चले वाला छी। खन अहाँके हाथ मुट्ठी दऽ देली रहै ना किया बाजि दै छियै से बाजि बताओ। अरे मैं ठीक ठाक पढ़ी छी। लिखी हूँ, बड़े लड़का हूँ। भऽ वो गेलै। की करबै, वो एते तो जे छै। समझिए समय पर पड़तै जे बाबू, हमरो कि आरके हम समय ये तोरा खोपड़ी में पड़तौ। गुजर कर रही हूँ। बुझल? मुझे शौक समय नहीं है भगवान खोपड़ी में एहने रहने नहीं का, रखे, गुजर करने सबके का। समय जी समाज हमर पड़तै, एहने समय नहीं रहतै। बाबू हाँ एल ह तऽ हमरा अरे बाप बाबा रे, से भेंट समझे, केलहऽ? हाँ हाँ भेट घर पर में आबे एलियै हुनका बतिया लगलियै। नमस्कार यो। गोर लागै छी, गोर लागै छी बाबू। हाँ हाँ बड़ बढ़िया, बड़ बढ़िया। ठीक ठाक छी ना? अरे बाप रे बाप। की कहू, एते धरफड़ में एली हन जे अहाँ से भेंटो मुलाकात करे। से अरे भिखारी जो जैसे लोगों से हम हाथ में नहीं मिलाते हैं। आयो अरे बाबूजी कथी न जे कन राखी बंधन के समय खत्म भऽ जेतै तब राखी बनबै। छोटकी छोटकी कन्या, हाँ बाबूजी। अरे जल्दी राखी ना हमरा सुख यो हो गेलखिन बाबूजी। राखी के। अरे ई की केला हैं? लिउ दीदी। अरे ओकरा अरे ये ना कलाक चकाय छिकन हैं? बादल मेघ जका ओकरा में ठनका रसगुल्ला, जका। ओकरा में चीनी वाला लड्डू। हाँ तो अरे ऐना नहीं कर कन्या, अब बाबूजी जो पर्व त्योहार वाली बात है। बाबूजी हम तऽ जानि के गरीब छी, बुझलखिन कि नहि? खैर कोनो बात नहि, हमरा भाय के नहियो खाना तऽ खिएबै ना, एक लोटा पानि पिया देबै तैयो सबूर भऽ जेतै। हाँ से बात सही है। सोचै छी जे हमहूँ गरीब छी, हमर बहिनो गरीब है, आ नहीं कुछ जुड़ल तऽ पानिए से सेवा केलक, लेकिन इज्जत से तऽ केलक। हाँ हमरा जे हैत हमरा भाय बाप के हमहूँ सेवा करै छियै, बुझलियै? मन अच्छा, कऽ के आ चल सबके रखबैया भगवान भगवान होइ है, नहीं हाँ। बुझै छै। हाँ। अरे भैया इधर आओ ना। आब अरे यहीं पर बांध भैया। दीजिए ना। उधर जा हाँ। जाइए ना, इधर जाइए ना आप लोग। बाबू हौ इम्हर आब। कहाँ जाय? ठीक है, ठीक है दाय, हम बैठे छियै एन्ने। हाँ ठीक है बाबू, बैठा यहाँ। बैठ बैठा भैया हौ। हाँ बैठ। हाँ ला दाई। जे हौ हमरा जुड़ल हाँ उएह जे है कन तोरा हम बान्हि दै छियै, बुझलह? अच्छा बहुत अच्छा होलो, इहो ठीके है कदाई, की करबी अब। अरे भैया मुझे भले गरीब घर में शादी कर दिया है, लेकिन मेरा दिल अमीरे वाला है। कहीं से भी हो जैसे भी हो, लेकिन मेरे भैया का मनपसंद राखी होना चाहिए, ठीक है? तैं दुआरे अपना अपना भाई ला रसगुल्ला ले रहा ना, ओकरा ला चीनी वाला लड्डू। अरे बाबूजी आप बांध दीजिए। हाँ बाकी पहले हमको बांध दीजिए। ए कथी बान्हे देबै यौ? हैं? हे भगवान, हमरा केहन अथी कऽ देलक जे हम एकटा भाय के राखी नहि हम ढंग से खरीद सकली। आँय भैया। हाँ की करबी दाई? जे जुड़ला से तो हम हाथ में राखी बांधै छियै। अच्छा कोई दिक्कत नहीं है दाई, की करबी आप? राखी बांधे से मैं काने नहीं है लोग, जानलिए? कान के नहीं राखी बांधू। अच्छा चुप दाई, आराम से मानब, की करबी आप? भैया। हाँ जे जुड़ला से तोरा हम सेवा करै छियै, की बोला? हाँ ठीक हो दाई, नहीं कहा अब की करबी अब जे बोललो खुशी से बांधू कनिया। हाँ जे देखी गरीबी या अमीरी जे हो है साल भर के पोरब आवे एक बेर बांध दो, की करबा? अच्छा दाई चुप, की करबी? चुपचाप राखी बांधू ना, खुशी के त्योहार है। हाँ भैया। मेरे दुलार भैया तुझको आना पड़ेगा, राखी का फर्ज तुझको निभाना पड़ेगा, निभाना पड़ेगा। मेरे दुलार भैया। भैया। हाँ मुँह खोला तो खा लो। चलो भैया। हाँ हमरा जे जुड़ला से तोरा हम सेवा करिए, रक्षाबंधन कर देलिए बुला। ए बउआ, बउआ के रे। दा हाँ की करबी? एनाहिते गरीबी जिंदगी जे है होय है कन। आइ मान ली गरीब छियै तऽ काल्हि होके अमीर होबे करबै, बुझला? आ कहना ना आराम से अंदा पाइ कौड़ी तऽ नहीं हो। दा हाँ बाबू के जोर में 20 रुपया छै ले, ई लऽ ल। रख ल ना भैया, तू यहाँ रख ल। नहीं रख ल, की करबा? किराया भाड़ा नहीं हेतै तब फिर दिक्कत हो जेतै जाय में। नहीं रख ल ना। तुम्हारे लिए हम गिफ्ट में कुछ नहीं, सब पैसा पैसा दूंगा, ठीक है? इतनी सारा पैसा? हाँ लो। कनिया लेकिन ई बात तू ठीक नहीं केलह, दू रंग के नीति कह देलह। हमरा हिसाब से सब कुछ ठीक हो। समाज में सही कहे है, ई जब तक ससुर जिंदा रहा तो बेटी पुतोह के कभी हाथ नहीं मुट्ठी नहीं दे के चाहिए। अच्छा तो अब हमरा ससुर एल हन सिखबै ला, हम केकरो नहीं चले वाला छी। बेटी। हाँ बाबूजी। चिंता नहीं कर, चल ना भगवान अगर देखते ताकते ना। हाँ अहे अमीर बनबे, जानलिए ना? हाँ बाबूजी। ठीक छै, चिंता नहीं करब। सब्सक्राइबर बाबू देखलिए अपने सब, जखने एगो बड़ घर के बेटी एले एगो गरीब घर के बेटी एले तो दूगो नेती भ गेलै। आँय नहीं तो बुझे छियै, ससुर जब तक जिंदा रहा तो अपने हाथ में मुट्ठी रखी, जाकि दुनू पुतोह के बराबर मान सम्मान दे के चाही समाज में, जानलिए? आ अहूँ सब एनाहिते करब कि अपने हाथ मुट्ठी रखब, पुतोह के हाथ मुट्ठी नहीं देब, नहीं तो देखलिए दू नीति केना भ गेलै।